चलि एलियै आब डॉक्टर लग, एकदम बढ़िया से देखा चेक करा। प्रणाम यौ डॉक्टर साहब। बैठ बैठ। की बात की बात की बात? देखै छियै ने हमरे घरवाली के से बीमार पड़ि गेल छै कए दिन से, कहलियै डॉक्टर लग लए जेबै। अहाँ घरवाली? अहूँ के देखै छी केना ने केना यऽ। डॉक्टर झटका, हमरा छोड़ू ना, अपन बात करू। नहीं कनी दिल स्थिर करू, पेशेंट आयल छै। वो पेशेंट के बात करू, हमर बात छोड़ दो। केकरा की भेल? हमरे घरवाली बीमार पड़ल छै। नारी पकड़ो, नारी पकड़ो, नारी पकड़ो। हाँ ठीक छै, दारू पी, साइकिल चला, दलबड़ दही, ताहिमे सब बीमारी तोरा ठीक भए जेतौ। यौ डॉक्टर साहब, ई नहि छियै, हम नहि छियै बीमार, हैया बीमारी के हाथ हैया ई छियै। कोन कोन डॉक्टर चलि एलियै बाबा? एहन डॉक्टर ई तऽ मारि देत अहाँके। हम दोसर डॉक्टर। कोन डॉक्टर लग आनलियै? डॉक्टर पुरान छै। डॉक्टर तब से बीमार यऽ। कहलियै पुरना डॉक्टर। यौ डॉक्टर साहब, यौ देखियौ ने पेशेंट के, देखियौ ने। यौ डॉक्टर साहब, उठा दियौ ओकरा लाग में हम मुंह अथी भए जायब। चलू एहिठमा से। एहिठमा नहि रहल इलाज करे वाला, ई तऽ नहि रहलै। 2 घंटा से 4 घंटा चल देखे ल तऽ अहीं के देखैयो। 2-4 घंटा के मालिक यऽ ई। चलू मंगनी में बध लागि जेतै, एहिठमा कोइ छबो नहि कयल झगड़ा घर में। चलू चलू चलू। चलू।